आउ। एकरे दुकान में लेबै? हाँ, इहे दुकान में लेबै। आउ ना, सब दिन से लै छियै इहे दुकान में, कोन दुकान में लेबै? आउ। सुंदर सुंदर देखियो कोन लैके है पसंद करू। अरे की लेबै अहाँ सब? अरे गोदरेज लैके है। गोदरेज लेके है? हाँ, हमर साली के बियाह है, बुझलिए? तो गोदरेज ले लालियै, साली के देबै ने, कहते जीजाजी कथी देलक नहीं देलक, गाँव घर के लोग सब नहीं कहैया। हाँ, सही बात जे तोर कहै छियै। दीदी जीजा कथी देलक? एकेगो बहिन छै हमर, छोट छै। एकेगो बहिन अछि, कनि लिअ ने, देखियौ सब तऽ बढ़िए चीज छै, अहाँके जे पसंद होइए से लिअ, कीन लेब। देखो लिअ ने तब ने लेबै। कते के है देखियौ ना। आइए। ई हाँ, ई अहाँके कम से कम होत 10,000 के। 10,000 के? हाँ। ज्यादा ने कहै। आइए। ई होत चीज है एक के, बुझलियै? कनि के अंतर छै। ई हैत अहाँके 9,000 के। यो एहिमे कनिये ई जे डायमंड बैठा देलकै ना, ओहे के लेल 1,000 बढ़ा देलकै। हाँ, दुकानदार आर के बुझल नहीं है। आरो सुनू ना, साली के बियाह छी, आरो अहाँ सामान लेब ना? देखियौ बहुते सामान, बहुते सामान ले है। बीत बर्तन के जते सामान होय है ना, बर्तन बासन सब कुछ देबै हम। बीत बर्तन में देखियौ ना, एक बियाह छै, देखै छियै यो पाइ छै कम में। आ उ छौरी के हम कथि ला दिबे? उठा उठा के थारिया बाटी लो आ एगो जे सामान पेटी लऽ के दऽ देबै। जितने पाइ उतने में सामान सब लिया ना। झूठे के बहिन से त किछ हम घर काट के दऽ दी। अरे मैडम, हाँ बोलिए। जे लेब से लिअ ना, देखियौ ना एहिमे से की पसंद हाँ, करब। लै छी, लै छी। सुनू ना, हैया यौ। हाँ, एगो थारी ल लिया। है ई ल लिया। एगो ई लिया। अरे हैया देखियौ ना, ट्रे ट्रे सब कुछ छै, ई सब लिअ ना। हाँ, दऽ दियौ। छन्नी ल लिया, गिलास एगो ल लिया। ई नहीं एगो लेब। एगो कनी कनी हाँ, सामान दियौ ना, दियौ। ई पूरे ल लिअ ना। ये पूरा कथी करबै लऽ कऽ? अरे ल लिअ ना, हमरा बहिन घर के में बियाह छै, छी। बहिन के बियाह छै तऽ दे, जेना दै छै लोक चीज भी कोना ही नहि देबै, उठा कऽ देबै। वो अपने ले तऽ निकाल के बैसू ना अपना सब। अरे हम दै छी कथी ला निकाल कऽ, परेशान? अहाँ बैसू। सब जे लेब कि ना से हम दै छी लऽ कऽ। हमरा बैसू कहू ने अपना की सब, सब बैसू। लेब से। हाँ, बैसू अहाँ सब। कोना थाकल छी कि चलो, चलो। मैडम बहुत थाकि गेलै था, सवारी से नहीं एलियै की? सवारिये से लिए हम। नहि? मत पूछू, टेम्पू वाला सब तते भाड़ा लै है, दुगुना ले जे 20 रुपया लेके जाए 40 रुपया किराया लै। ये सर बाइक नहीं है की? 2 बाइक कहाँ किलोमीटर है? चल कऽ घर से आबऽ पड़ै छै पैदल, तब आँय? ओ टेम्पू मिलै टेम्पू छै। पकड़ै छी। तो बाइक से निकालू ना सामान सब, निकालू ना। की लेब से कहब तब ना। एगो एगो सामान सब कुछ में निकाल दियो ना। सब कुछ में तो थारी भइए गेलै। लेकिन ई भेलै फुलही में निकालियो ना। अच्छा फुलही में लेबै। हाँ। एगो लोटा दियौ। हैया देखियौ फूल में अहाँके ई भेल। इएह सब दऽ दै छी की? लोटा लेबै की? ई रहतै तऽ पूजो पाठ में ओकरा काज देबै। पसंद करू ना जे। ये डालना दियौ ना। दौड़ दुनिया में एकटा साली है। कथी कहलियै? लोक एगो दूगो साली सब- छै तऽ की करियै? अरे की कहलियै कहू ना। डालना दू। बेलना दियौ, चकला दियौ, तावा दियौ, तावो हाँसू देबै? दियौ, दालि घोटनी दियौ। एगो 10,000 के जे गोदरेज देबै तऽ ओहिसँ बढ़िआँ नहि छै जे 10,000 में कते सामान नहि कीन कऽ दऽ देबै, नामो भऽ जेतै। देखियौ ई सब होइ छै सफराज के। या चकला बेलना लिअ। हाँ। बेलना लेलियै तऽ चकलो लेबै ना। आर कथी छै? साँच, साँच छी। हाँ, साँच छी। दऽ दियौ। हाँ। और की लेब? एगो लोटा दऽ दियौ। लोटा तऽ देखियौ ना अहाँके कते सुंदर लोटा है। ई वाला नहीं लेब, उ दोसर ये हम कोई कोनो के। मुसलमान छी से उ वाला दै छी। मुसलमान की बात नहीं छै, नया मॉडल चलले हन, नहीं बुझलियै? नहीं, हम नया मॉडल नहीं में लेब। पुरने मॉडल में से दियौ। ये में से दियौ, ये में से स्टील में से दियौ। केहन साउस ननैद होतै नहि होतै हमरा बहिन के कहतै की? अरे आरिया आरिया रे स्टील के आरिया देबै ना। ना स्टील के रहै दियौ। आ टोपिया नहि लेबै? टोपिया लिअ ना। हाँ दियौ दियौ। देख छी आर उन्नी से लेने एगो दूगो, एगो दालि वाला एगो भात वाला। यौ कथी लए देबै? दक्षी देबै? हाँ, दालि भात वाला नहीं देबै तऽ। आब अथी वाला तऽ दियौ, कूकर एगो दऽ दियौ हमरा बहिन के। कुकर है ये? आँय? कुकर? ई कुकर तऽ नहि नजर आबै दियौ ने, छै। नामो भऽ जेतै। हैया है, हैया ई वाला है कुकुर। एगो है कुकुर नहि कहै छै यौ। अरे कुकर कहै छै, ओ बहुते ऊपर छै, सुनू ना। है ये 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 तऽ ये ऊपर वाला दियौ ना। है ना है। अच्छा त ई सब लेबै कि राख दिए हम? राखू नहीं हो रखियो। यो ल लै छी। धान में कते दिक्कत होई छै। लिया ना जे पसंद करे छै लिया। अखन केना जैतै हम ल लै। दाल वाला कि भात वाला कुकर? कुकर ई दाल भात जे करबै सब रह दियौ ये। है ले गिलास ले लेबै सब चीज गिलास ले लिया है या ले लिया आरो ल लिया ना। ना अरे दूटा गिलास है लो चाय पिए वाला गिलास देब त दू ओ गिलास खाली ल ल क कथि करबै हम? हां सुन दियो नहीं है रहै छी यो दुकानदार के दिमाग कत छै। हयै ई नै लेबै ये कोन लेबै? रुकू ना जाइ छी अहाँ सब त तेना भ जाइ छी कि ने। राख दियो ना गिर आइए एते कमाइ छी अरे के गिरता बस हमर राख लै छी। अथिन मालिक त नै बुझै छियै सर हमर। यै एते कमाइ छी त एगो नौकर के लेने राख लै छु। अरे नौकर लगा लिए लॉकडाउन चलै छै नै देखै छी अभी की स्थिति पैसा के छै। ओना हमरो मालिक बैठले रहै छथिन कहबै त 2 महीना अखन लॉकडाउन में काज कऽ लेथिन की से हम अपने केना जूझ चला लेबै हमर मालिक के तब ना। सुनू। आई अखनो आई हा जमाना में बौआइ छी कि मालिक आइ काल्हि हम सुनू ना। हम अपने कतबो ताइ सकी अपने छै। अरे ज्यादा बातचीत नहीं करू दाम लगाओ एकर सबके दाम लगाओ की के आरो किछ लेबै? हां भ गेल लेबै ने एकटा पेटी लेबै बक्सा लेबै ना त सबके दाम एके बेर हेतै कि ना? पहले एकर सबके लगाओ ना तकर बाद ना लेबै। अरे त एके बेर में कह दे किने के ये हमरा जल्दी जल्दी करू। एके बेर में कह देती सब कुछ के दाम अहाँ यो पसंद करियो ने अहाँ कोन लेब से। आइए सुनू त एहन वाला बात छै त ई सब सामान हमर थकिया को त राख दू। हां हम राख दै छी। अभी हम एगो पेटी ल के जाइ छी। एना नै हो पेटी के केना जा देब ई पाइ दऽ के जाब फ्री के जाइ छी। पाइ दऽ के 10 टका की ना ई सब सामान रखू अहाँ आ हिसाब किताब कऽ के अपना घर वाला से रखब आ तब तक हम अगले दुकान से दुनू प्राणी आबि रहल छी। आ ठीक छै हो जाओ ई बढ़िया बात कह जाउ। ल हम अपन सबटा सामान के रखै छी। आ रखबै कहाँ? एता पर साइड में रखू ना। साइड के राख दै छी कि ना दोसरो के राख देतै ना। बेसी नहि बुझै छियै सर अहाँ। है सुनू ना बेसी के दाम आर नहीं चढ़ाइबै एहि पर। अरे तो जहाँ जेनून हेतै वएह ने दाम चढ़ाएब अहाँ तऽ से अपन हिसाब किताब कऽ के दुनू प्राणी यहाँ रखू। हाँ। हां एगो चलू पेटी दिउ। चलू चलू ना त पेटी कहाँ से लेब? हां देखियो ई देखियो ना मजबूत है कि नहीं? यो अहाँ दमक कर छी देखियो ने हमरा अरे बहुते नीक पेटी है बुझलियै? चढ़ के देखिए। नहीं नहीं हाय चार पे त चढ़ चढ़ करू चाहे कि देखियो लोग मजबूत है कि नहीं देखबै तब ना। हां कहां पचका छै अहाँ के त पचका दे दुनिया बैठबै पर। सुनू ना एगो पेटी त हमरा लई देने रहे से फूटि गेलै रहे एगो हमरो खरीदू त ल लिया ना ओहो के लेके देख के रंग लेकिन ले। अरे त सुनू ना दाम दिगर करबै ना। दाम क्या रुपया देबै कही पेटी के? हां ए पेटी के लब हम 1000 रुपया। ठीक है कोई 500 चौक पर ने कछु छै ना यो अरे ना क्या करै छी दुन्नू के हम देब 1000 रुपया की बुझलियै ऐसे ज्यादा नहीं देब। ये सुनू के अहाँ दाम बिरो त करबे ने करबै। अखन जे 5000 के हम बर्तन लेलहुँ हन त हम त कहलहुँ बगल दुकान सब सामान भारी भऽ जेतै दुनू प्राणी के एके बेर लऽ कऽ कथी में दौड़ल जेबै हाथी घोड़ा थोड़ी मिलै दुनू प्राणी। चल ना आबै छी बगल 500 रुपया। हां सिंगार के दुकान में से सिंगार सब खरीद कऽ 60 राज में नहीं देबै एक पर के साड़ियो लेबै बहिन के निमन साड़ी देबै। चलो लेट होय है कल। सुनू मैडम एना नै होय छै बुझलियै? अहाँ के दाम कहलियै हम दुनू के 2000 बुझलियै? 5000 ले अहाँ पैसा दऽ के ने जायब हमरा हमर मालिक अथिन त हमरा बचता। भाई बगले दुकान में छी ज्यादा दूर नहीं हम सब जेबै। नहीं नहीं एना नै होय छै हमरा पाइ दऽ के जाओ अहाँ सब। बगले में छियै कल बस गेलियै 5000 के सामान 10000 के लेबै जे नहीं देखै छियै कल दोसरे दुकान में लेबो नहीं करब भागो जाय। ग्राहक के लोग भगाबै है लक्ष्मी के भगबै छी ग्राहक के लक्ष्मी हो। सुनू कहै छी हम गेलौ आ बस एलौ चल आबै छी उ जेतै ने टेम्पू वाला हमरा के तकरा दऽ देबै जैतै आ सिंगार के सामान लऽ के अबै छी सब बर्तन लेबै एके बेर दाम जोड़ के। चल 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 देखियो ज्यादा देर पैसा दऽ के दियौ ना। आबै छी हम ज्यादा दूर नहीं जाइ छी बगले में छी। एते बेर भऽ गेलै अखन तक ई मोगी मर्दाबा नहि एलै हन पेटी लऽ के चलि गेलै दूटा पेटी। की करियै नहि करियै आ हमरा जे हमर घरवाला एतै तऽ हमरा एकटा जात नहि रहत जे तू सामान किया लऽ के देलही। देखियौ तऽ ई 10 मिनट से ज्यादा भऽ गेलै हमरा तऽ ज्यादा घंटा भऽ गेलै। की करियै नहि करियै हे भगवान। ठीके कहै छै आइ काल्हि लोकके ककरो ऊपर विश्वास नहि रहै छै। से देखियौ तऽ ई पेटी लऽ के चलि गेलै हन आ पाइ हमरा दऽ के नहि लऽ गेल। दुनिया अहिना बीतै छै आँय। हमरा मर्दबा आयत एकटा जात नहि रहऽ देत आ केना कऽ हम की करबै एते बड़ा दुकान खोलने छी आ ई ठक के हमरा भागि गेल। दुनिया एहन लालची होइ छै, बाप रे बाप।